नमस्कार प्रणाम सब गोटाके राम राम। हम छी अहाँके दोस्त, अहाँके होस्ट सुमन झा, आर अहाँ सबके आशीर्वादसँ अहाँके आग्रह करै छी, चलू हमरा संगे एक नया सफर पर, एक नया जगह पर। जी हाँ दोस्तों, मिथिला हाट। मिथिला हाट ओना तऽ पहचानके मोहताज नहि छै, एकर परिचय देबाक हम की दी, लेकिन एकर इतिहास बड्ड पुराना अछि। लेकिन एकरा एक व्यवस्थित रूप देल गेल अछि मधुबनी जिलाके एक छोट सा गाँवमे। जी हाँ दोस्तों, एक छोट सा गाँवमे बड्ड सुन्दर मनोरम व्यू लागै छै। आबू देखै छी। एहिमे घुसते मरते एते नीक व्यू अहाँके मिलत, एते लोकके जमावड़ा नजर आयत, और घुसते आगाँ बढ़ते अहाँ देखबै वाटरफॉल, कल कल बहैत पानि, एते मनोरम व्यू अहाँके लागत एते कनी देर बैस जइए और उठबे नहि करिए। जी हाँ दोस्तों, हमहूँ बैस गेलियै, लेकिन एतऽसँ आगू बढ़ैके छै। एहिमे वाटरफॉलके साथ साथ फेर अहाँ देखबै, चारू तरफ नजर दौड़ेबै, ऑडिटोरियम भी एतैसँ नजर आबि जायत आर थिएटर भी नजर आयत। मधुर मधुर सङ्गीत, मैथिल गीत सब अहाँके सुनै लए मिलत, हिन्दियो गीत सब भेटत। ओकर बाद फेर दुकान सब सब किछु एतै दिखाए लागत अहाँके, जाहिमे मस्त मस्त सामान सब भेटै अछि। एहन लागत कि इहो खरीद ली, इहो खरीद ली। खैर, एकरा विषयमे आगाँ बात करबै। चलू शुरू करै छी हमसब अपन वीडियोके। घुसिते अहाँके एतुका सबसँ सुन्दर तालाब देखाबै छी। आहा, तालाबके एते मनोरम व्यू रहै, एते मनोरम व्यू, हम तऽ एकर तिरपेखान लगाबऽ लागलहुँ। जी हाँ दोस्तों, हम तऽ चारो तरफ घूमय लागलियै, एकर हम बिसरि गेलियै कि हम आयल कोन काजसँ छी। एकरा लग बैस कऽ एते ठंडा ठंडा हवा आबि रहल रहै, ओकर बाद बोटिंग भए रहल रहै, एहिमे लोग खुश रहै, देखैमे एते नीक लागि रहल रहै। आर एतऽ बैस कऽ सूर्यास्त देखैके तऽ आर ही आनन्द। हँ, जेना जेना साँझ भेल गेलै, जेना जेना राति भेल गेलै, एहिमे तऽ आर सुन्दर व्यू नजर आबऽ लागलै। एते जते सूर्यके रोशनीमे ओते बढ़िआँ नहि लागि रहल रहै, जितना बढ़िआँ कि ई आर्टिफिशियल लाइटमे रातिमे जकमक जकमक करि रहल रहै पूरे। देखियौ अहाँ कते नीक लागि रहल छै। एतऽसँ तऽ अहाँके उठैके मोने नहि करतै। हम तऽ बिसरि गेलियै कि हम ब्लॉगिंग करै लए आयल रही, एतै बैसल रहि गेल रही। खैर, आगाँ बढ़ै छियै। खैर, बोटिंग केलाके अलावा एहन नहि छै कि खाली बोटिंगेके सुविधा यऽ। एतऽ जब अहाँ परिवारके साथ एबै, एतऽ बच्चा सब लए झूलो सबके व्यवस्था यऽ। बच्चा की, पैघो लोग लए यऽ। देखियौ पैघ लोग सब कोना झाड़ि रहल छै, इएह सब आनन्द लेथिन। अहूँ सब आनन्द लियौ। बच्चो सब खूब नीक देखियौ झूलै छै एतऽ। हमरा तऽ एते झूलाके नामो नहि पता यऽ कि की की होइ छै। हँ, झूलने छियै किछु झूला तऽ मोनो लागै छै, लेकिन हमरा सबसँ नीक झूला जे लागैए ओ छियै मिकी माउस। ओकरे हमरा नामो पता रहै। जी हाँ, आब भने हमरा की कहै छै बच्चामे गार्जियन नहि झुलेलक मिकी माउस पर, कहलक कि नहि नहि, झूठे पैसा लागै छै, एहिमे की हेतौ। आब जब पैसा रहै छै तऽ झूलावला कहै छै कि थुथुन चूड़ि देबो, नहि देबो बैसै लए, नहि बैसी एतऽ, फाटि जायत हमर झूला। लेकिन देखियौ बच्चा सब कते आनन्द लए रहल छै, कते प्रसन्न दिख रहल छै एहिपर चढ़ैमे उतरैमे। आहा, काश हमहूँ सब ओहिपर चढ़ि पाबती, लेकिन कोनो बात नहि, अहाँ आरके खरू आर एहिपर चढ़त। एकर अलावा देखियौ ट्रेनोके व्यवस्था यऽ, जेकर जगह जगह पे स्टेशन बनायल छै, उतारै छै पैसेंजरके, चढ़ाबै छै पैसेंजरके, और भी बहुत तरहके यऽ। खैर, एकरा सबके अलावा अहाँके कहू भूखो लागल यऽ? अगर भूख लागल यऽ तऽ चलू देखै छी राहुल बाबू के की विचार की है साहब। पूरा मिथिला घाट में जो भी खाना पीना आना टिकट, हम तो भूखे हैं, हमारा नहीं तो आप तो फुटेज कैमरा में- पकड़- नहीं, नहीं, आप फुटेज में बिजी थे, बाकी लोग सारे लोग खाना पीना सब खाए हैं। हाँ बताइए, वगैरह कैमरामैन जो भी का है। कोई महत्व नहीं है, हैं? कुछ भी नहीं खिलाया गया है, भूखे पेट सिर्फ मेहनत करवाया गया है। ये भनसाघर देख रहे हैं। नहीं, अभी भनसाघर में इनको खिला रहे हैं हम लोग, खिला देते भनसाघर हैं। में जाने छियै, हमर सबके गाम में चूल्हा पर खाना बने, लकड़ी के माध्यम से वो चूल्हा जले, मिट्टी वाला चूल्हा है, ओकरे हमसब भनसाघर कहिए। आहा, ओकर पर बनल स्वाद एहन रहे खाना में। देखियो लोगो सब केना एते आनंद लए रहल ये भनसाघर के, एकदम चटकारा लगा लगा के खा रहल छै। तऽ नीक नीक भोजन सब भेज जाइए, एकदम एका पे एक व्यंजन सब ये। खैर इएह टा नहि, और भी बहुत सारा रेस्टोरेंट ये। देखियो ई रेस्टोरेंट प्लस बैंक्वेट भी छियै, तऽ अहाँ बियाह दान सब कए सकै छियै, जन्मदिन सब सब मना सकै छियै। एकर अलावा भोजनो करू, रेस्टोरेंटो सब ये, ओपनो फूड कोर्ट सब ये ढेर सारा। ओकर बाद बहुत सारा अहाँके रेस्टोरेंटो भेटत नीक नीक एकदम। तऽ जतय अहाँ अपन समाधान के अनुसार जा सकै छियै, आनंद लए सकै छियै, इच्छा अनुसार काज करू, कोई दिक्कत नहीं है। एक नंबर रेस्टोरेंट सब ये देखै में तऽ लागि रहल ये, हम सबके अंदर तऽ नहि गेलहुँ हैं। खैर आब अहाँ सबके हम लए चलै छी अपन फेवरेट जगह पर। जी हाँ दोस्तों, जेना हम कला क्षेत्र के प्रेमी लोग छियै तऽ सबसँ पहिने तऽ हमरा इएह भावैए। तऽ देखियौ एतय एगो ओपन थिएटर भी यऽ, जतय कलाकार सब आबै छथिन, दर्शक सब आबै छथिन। दर्शकों के बैठे लए एतय बनेने छै एकदम स्टेडियम जेना। एतय कलाकार सब मंच पर परफॉर्मेंस दै छथिन, जेकरा जेहन आबैए, केओ नृत्य करै छथिन आ केओ गीत संगीत सब करै छथिन। आबू एकरो लुत्फ उठायल जाय। बड सुन्दर सुन्दर कार्यक्रम भेलैए एतय, हमहूँ देखलहुँ यऽ। आगाँ देखू तनिटा झलक। सास ससुर बिनु ससुर न सोभे, सास ससुर बिनु, सास ससुर बिनु ससुर न सोभे, सैया रे बिनु। प्रसन्न भए गेल हमर, तऽ ओतयसँ उठैके मोने नहि करलक, लेकिन वीडियोमे आगू बढ़ैके रहै। एतय देखियौ दुकान सबमे कते नीक नीक चीज सब भेट रहल यऽ। जूतोके दुकान रहै, ओकर बाद अहाँके बढ़िआँ बढ़िआँ टोकरी सब यऽ, लेडीजके परिधान आर भी हर तरहके आइटम भेट रहल यऽ एतय। अपन अपन स्वेच्छासँ बच्चा सबके खिलौनोके दुकान यऽ, जेकरा जे लैके यऽ, जे पसन्द आबैए। ओना तऽ एतय सब किछे पसन्द करैवला रहै छै, सब हस्तकलाके बनल रहै छै। देखियौ कते नीक नीक एतय बैग लागल यऽ। आहा, हमरा तऽ मोन करै रहै एक आध गो लए लियै, लेकिन हमर काजेके नहि रहियै तऽ हम कहलहुँ छोड़ि दियौ। आर भी सब तरहके चीज सब भेटैए, लेडीज परिधान सब भेट रहल यऽ एतय। देखियौ एतऽ मिथिला पेंटिंग सब कते नीक नीक सुनर सब बिक रहल छै, एकदम हैंडमेड रहे छै ई सब, सब बड सुंदर लागैया देखे में। आर भी मिट्टियों के खूब नीक नीक आइटम सब भेटे छै, हैंडमेड आइटम सब, कप आर केटली आर भी ढेरी चीज हम देखलहुँ रहे। ओवरऑल हमर एक्सपीरियंस तऽ बड नीक रहल। अहाँ परिवार संग आबू, बाल बच्चा संग आबू, बहुत बढ़िया माहौल नजर आयत अहाँके। अहाँ सबके एकदम फ्रूटफुल लागत यहाँके सफर। दूरियो बेसी नहि छै, NH 57 के बगलेमे छै। एकर साथ अहाँ सबके वीडियो पसन्द आयल तऽ लाइक करू, सब्सक्राइब कए दियौ, आर नीक लागल तऽ तनिटा अपन मित्रगण फैमिली सबमे भी शेयर करू। हम लेब अब अहाँ सबसँ विदा। धन्यवाद।